नमस्कार। मैथिली पाठशालामे हम आकाश अपने सब गोटाके स्वागत कऽ रहल छी। अजुका पाठमे मैथिली आ संथाली भाषाक बीचमे सम्बन्धके बारेमे चर्चा करब। मैथिली संथाली दुनू पृथक आधुनिक भारतीय भाषा थिक। मैथिलीक उद्भव भारतीय आर्य भाषाक प्राच्य समूहक मागधी प्राकृत अपभ्रंशसँ क्रमबद्ध रूपे भेल अछि। मैथिली झारखण्डक संथाल परगनामे सेहो विभिन्न बोलीक रूपमे बाजल जाइत अछि। संथाली संथाल परगनामे बाजल जाइत अछि आ एकर क्षेत्र संकुचित अछि। पाश्चात्य भाषा वैज्ञानिक ग्रियर्सन आ संथालीक प्रख्यात विद्वान डोमन साहु अमीरक अनुसारे संथाली खेरवार खेरवारी भाषा परिवारक प्रथम ओ सर्वप्रमुख भाषा थिक। संथाली आर्योत्तर भाषा होइतहुँ असमानताक सङ्ग-सङ्ग समानता सेहो राखैत अछि। शब्दक कर्णप्रियताक दृष्टिसँ संथाली मैथिली भाषाक समानहि मधुरतासँ भरल भाषा अछि। मैथिली आ संथाली भाषामे एतेक समानताक कारण भौगोलिक निकटता अछि। मानल जाइत अछि जे भाषाक दृष्टिसँ संथाल परगना मिथिलामे आबैत अछि। जॉर्ज ग्रियर्सन मुजफ्फरपुर, चम्पारण, दरभंगा, सहरसा, पूर्णिया, मुंगेर, भागलपुर एवं संथाल परगनाके बहुत पहिनहिएसँ एकरा मैथिली भाषा क्षेत्रमे परिणित कयने छथि। संथाली जनजाति समूह द्वारा बाजल जायवला भाषा संथाली थिक। मैथिलीके अपन लिपि अछि, मुदा संथाली भाषाके अपन स्वतंत्र लिपि नहि अछि। भाषाशास्त्रमे ध्वनिक अपन अस्तित्व अछि। संथाली भाषाके अपन ध्वनि समूह अछि। संथालीमे मूल स्वरक संख्या 5टा अछि, जे ह्रस्व आ दीर्घ भेलासँ 10टा होइत अछि। मैथिली स्वर समुदाय ऋ, लृ, अं तथा अः क प्रयोग संथालीमे नहि होइत अछि। व्यंजन वर्ग मैथिली आ संथालीमे प्रायः एके रंग अछि। जतय मैथिली व्यंजन वर्णक संख्या 36 होइत अछि, ओतहिए संथाली वर्णक संख्या 31 अछि। तालव्य श, मूर्धन्य स, अक्ष, त्र आ ज्ञ प्रयोग संथालीमे होइत अछि। घ, झ, ढ, घ आ भ एहि पाँचो व्यंजनक उच्चारण मैथिलीक अपेक्षा संथालीमे जोरसँ होइत अछि। संथालीमे इकार आ उकारक अन्तमे दीर्घ होइत अछि आ ह्रस्व आरम्भहिमे लागैत अछि। ओहिठाम मैथिलीमे ह्रस्वक प्रमुखता अछि। जेना मैथिलीमे बहु, संथालीमे बहु, मैथिलीमे पानि, संथालीमे पानि, मैथिलीमे नहि, संथालीमे नहि। संथालीमे शुद्ध उच्चारण हेतु 4टा हलन्त व्यंजन वर्ण क, च, त, प के प्रयोग कयल जाइत अछि। एहि तरहे स्पष्ट अछि जे नागरी लिपिमे संथालीक ध्वनि रूप मैथिलीक रूपक समान जटिल नहि अपितु सहज ओ बोधगम्य अछि। संथाली ध्वनि समूहमे समाविष्ट किछु चिह्न विशेष व्यावहारिक उपयोगक दृष्टिसँ अत्यन्त आवश्यक अछि, मुदा मैथिलीमे तकर प्रयोग नहि होइत अछि। जेना संथालीमे आ, लू, मैथिलीमे आलू, संथालीमे ओ, तो, मैथिलीमे गाम व गाँव, संथालीमे आ, क, मैथिलीमे ऊइख कुसियार, संथालीमे गिदरा, मैथिलीमे बच्चा, संथालीमे लौका, मैथिलीमे लौका नाव। आधुनिकता अंग्रेज प्रवेशक बाद संथाली भाषाक एकांगिकता समाप्त भेल आ ओहिमे अनेक संस्कृत आ विदेशज शब्दक प्रवेश भेल। संथाली देखलासँ ई स्पष्ट अनुमान होइत अछि जे एहिमे 25% संथालीक मूल शब्द थिक। 25% बांग्ला, मैथिली, उर्दू, भोजपुरी, अंगिका आ शेष 50% अंग्रेजी आ आओर अन्य भाषाक शब्द अछि। संथाली भाषाक प्रसिद्ध विद्वान श्री डोमन साहू समीर संथाली आ मैथिली भाषामे अनेको शब्दमे एकरूपता देखौने छथि। मैथिली अर्जब, संथाली आरजाब, मैथिली कसब, संथाली कासब, मैथिली गमछा, संथाली गमछा, मैथिली पनही, संथाली पनही, मैथिली मामा या मामी, संथाली मामा या मामी, मैथिली लेखा यानी गनब, संथाली में लेखा, मैथिली में कोठरी, कोठा, खिड़की, संथाली में कुठरी, कोठा, खिड़की, मैथिली में हाट, संथाली में हाट। मैथिली में संज्ञाक 3टा भेद होइत अछि, व्यक्तिवाचक, जातिवाचक आ भावबोधक। मुदा संथाली में मात्र एकर 2टा भेद अछि, प्राणीबोधक एवं अप्राणीबोधक। संथाली में एकर निर्धारण सजीवता आ निर्जीवताक आधार पर होइत अछि, जखन कि मैथिली में नाम, वस्तु आ भाव पर बल देने जाइत अछि। मैथिली में मूल सर्वनाम सब मिलाकऽ 14टा सर्वनाम अछि, मुदा संथाली में एकर संख्या 17टा अछि। जेना मैथिली सर्वनाम हम, तों, अहाँ, अपने, ई, हिनक, ओ, से, की, किछु। संथाली सर्वनाम य, आम, नुई, नोआ, अच, ऊनी, हानि, ओना, हानि, चेले, चेत, जहाँ। प्रयोगक दृष्टिसँ मैथिली में 6 प्रकारक क्रिया होइत अछि, ओतहिए संथाली में मात्र 3 प्रकारक क्रियाक प्रयोग होइत अछि। मैथिली में विस्मयादि बोधक चिन्ह लगाओल जाइत अछि, जखन कि संथाली में नहि। जेना मैथिली में अरे, हे गई, एह, संथाली में हेन्दाया, हेन्दागी। मैथिली आ संथाली दुनू में पुल्लिंगक आ स्त्रीलिंगक संज्ञाक रूप पृथक पृथक रहलो पर ओकर क्रियाक रूप में कोनो परिवर्तन नहि होइत छै। जेना मैथिली में स्त्रीलिंग गाय चरैत अछि, संथाली में गाय ए आती काना। पुल्लिंग मैथिली में बरद चरैत अछि, संथाली में डॉगरय आती काना। संथाली में वचनबोधक चिन्ह शब्द अंत में लागैत अछि, मुदा मैथिली में प्रारंभ में। जेना संथाली में ऊँटमीत, ऊँटबार, ऊँटपे। मैथिली 1टा ऊँट, 2टा ऊँट, 3टा ऊँट आदि। मैथिली आ संथाली दुनू में कारकक 8टा भेद होइत अछि। दुनू भाषा में लोकोक्ति प्रयोग होइत अछि। जेना मैथिली में पेट में मूस कूदि रहल अछि, संथाली में लोबोक मुचको गेगेर काना। राँड़ भेल साँढ़, मैथिली में राँड़ भेल साँढ़, संथाली में रांडी एरा बांधार सादोम। मैथिली में हुनका गंगा लाभ भेलनि, संथाली में उनिदोई बंडाव एना। एहि तरहे स्पष्ट अछि जे मैथिली आ संथाली दुनू भाषाक पृथक पृथक अस्तित्व अछि। ई दुनू भाषा वर्तमान में भारतीय संविधानक 8म अनुसूची में स्थान प्राप्त केने अछि। तऽ अजुका वीडियो में बस एतबी। उम्मीद करै छी वीडियो अपने सब गोटाके नीक लागल हैत। तऽ वीडियो के लाइक आ कमेंट जरूर करब। चैनल पर अगर पहिल बेर आयल हैब तऽ चैनल के सब्सक्राइब सेहो कऽ लेब। जय मिथिला, जय बिहार।